नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। मॉडल खबरक मॉडल संवादमे अपने सबके स्वागत अछि। आजुक अतिथि छथि doctor S K Singh. Doctor S K Singh जनकपुरक चर्चित फिजिशियन छथि। फिजिशियन मने सामान्यतः हमसब बुझी सब चीजके इलाज करऽवला, ओना डॉक्टर साहब कहता की छै। आ जनकपुरमे काव्या अस्पताल, काव्या हॉस्पिटलक एक प्रमुख छथि आ काव्या जनकपुरमे ओकर अलग पहचान छै। आ काव्यासँ जोड़िकऽ सेहो बात करबे करब। तऽ सबसँ पहिने डॉक्टर साहब अपनेके बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद, नमस्कार। डॉक्टर साहब, फिजिशियनके अर्थ जे छै से पहिले एना होइ छलै कि आब तऽ बहुत परिवर्तन भऽ गेलै? एहिमे एना है, फिजिशियनके मतलब की भेलै कि जे आमतौर पे जे प्रोफेशनली बुझैके चाही कि एम डी इंटरनल मेडिसिनमे एम बी बी एस तऽ भए गेलै, ओहिके बाद एम डी कैले होए, जे मास्टर्स कैले होए, इंटरनल मेडिसिन कहिके सब्जेक्ट भेलै, ओहिमे एम डी कैल आदमीके कहल जाइ छै। सामान्यतया जे है से ई फिजिशियन सब जे है ब्लड प्रेशर, डायबिटीज, थायराइड या फीवर, डिफरेंट टाइपके बुखार उखार, ई सब चीज जे भेलै से सब चीज देखै छथिन। लेकिन एहिमे जे है से फीवर वगैरह साधारण तौर पे जे देखै छथिन, ताहि लेल कंसेप्ट अपन जनरल है कि ई सब सब कुछके डॉक्टर भऽ गेलथिन, फिजिशियन भेलथिन तऽ सब कुछके डॉक्टर भेलथिन। लेकिन एकटा पैघ विषय है कि ई फिजिशियन के मतलब और सब कुछ देख सकै छथिन तऽ, लेकिन सर्जरी के पार्ट में जीरो होइ छथिन। सर्जन ई सब सर्जरी, कोई भी सर्जरी। लेकिन अपने सबके सिफारिश पर तऽ सर्जन। हाँ, डेफिनेटली, कैले कि केस बहुत सारा फिजिशियन के पास अबै छै, ओहिमे पता चलल कि एहिमे इनका ई रोग है, या पथरी के पता भी फिजिशियन से ही बहुत ज़्यादा पता चलै छै, तऽ ओहि सबके लागि लोग सर्जन के रेफर केलनि कि इनका ऑपरेशन कराबऽ पड़ि सकैए, ई चीज है। या कभी कभी पेन एब्डोमेन, पेट में दर्द लेके अबै छथिन तऽ अपेंडिसाइटिस निकलै छै, तऽ ओहो फिजिशियने के पास अबै छै। लेकिन फिजिशियन की करै छथिन कि ओहि केस के सर्जन से रेफर कैली आ ओहिके बाद सर्जरी के आगे प्रोसीड्योर बढ़ल। डॉक्टर साहब, अपने एखन के जखन अपने डॉक्टरी पेशामे एलियै तऽ ओकरा 4टा शहर, हमरा विचारसँ, हमरा जते जानकारी, 4टा शहर घुमलियै, वीरगंज सेहो, काठमाण्डू सेहो, 4टा कि 5टा कहि सकै छी, नारायण घाट वगैरह, भरतपुरमे सेहो किछु दिन रहलियै, झापादी सेहो रहलियै, आब जनकपुर। एहिके बादो परिवर्तन करऽके छै कि आब ई अन्तिम छै? एना है, ई एहिमे हम अपनेके बतायब कि नेपाल आ इंडिया, इंडिया के भी जोड़ऽ पड़त। हमर पढ़ाइ उम्हरो छै। इंडिया में भी है। जेना हम एम बी बी एस केले छी, इंडिया से एम बी बी एस केली, एम बी बी एस के बाद हम आयल छी एहिठाम। ओहिके बाद मेडिकल ऑफिसर के रूप में हम धरान में, सबसे पहला हमर जिंदगी के एज अ डॉक्टर जॉब धरान में है, धरान में हम काम कैले छी। धरान के बाद में बी पी कोइराला मेमोरियल कैंसर अस्पताल जे भरतपुर में है, ओहिमे हम करीब करीब 2 साल या 2 साल से कुछ ज़्यादा काम कैले छी एज अ मेडिकल ऑफिसर। ई सब एम बी बी एस के लेवल के बात हम कर रहल छी। एम बी बी एस के लेवल पे ओहि टाइम में एम डी के एग्जाम देबऽ लागी नहि मिली जब तक 2 साल अहाँ काम नहि कऽ लियौ। तऽ 2 साल गवर्नमेंट के क्राइटेरिया पुराबऽ पड़े एम बी बी एस के बाद। तऽ ओ 2 साल काम कैला के बाद में एम डी के एग्जाम दे के, एम डी में नाम निकालि के वीर हॉस्पिटल से हम एम डी कैली। तऽ एम डी कैली वीर हॉस्पिटल के, हम सेकेंड बैच छी ओहिठाम के। तऽ एम डी कयलाके बादमे हमर पहिल जॉब जे है से नेशनल मेडिकल कॉलेज वीरगंजमे है। वीरगंज काम केली करीब करीब 5 इयर्स या मोर देन that कहू। ओहिके बादमे हम 6 महीनाके लागि मात्र एगो कॉन्ट्रैक्ट रही, सिंपल एन जी ओ के प्रोग्राम टाइपके, कनकाई हॉस्पिटल बिरतामोर गेल रही सिर्फ 6 महीनाके लागि। ओहिके बाद से फेर हम जनकपुरेमे छी। भरतपुर नहि रहि गेल? भरतपुर हम एम बी बी एस के बाद काम केने छी, एम बी बी एस के बाद, एम डी के बाद नहीं। एम डी के बाद में मेजर जे है से वीरगंज नेशनल मेडिकल कॉलेज में 5 साल के करीब में, आ 13 साल से विगत हम जनकपुरे में छी, 13 साल या 14 साल होए लगलै। आ 6 महीना मात्रे हम गेल छी ओहिमे बिरतामोर, ओकरा काउंट ओते हम नहि करै छी, लेकिन ओ एगो कॉन्ट्रैक्ट रहै 6 महीना के लागि तऽ गेल रही। अपना शहर खींच लेलक जनकपुर कि उम्हर मने नहि लगलै? कारण चूँकि हमरा ई जानकारी अइ जे वीरगंजके सेहो पेशेंट, किछु पेशेंट एहन छै जे जनकपुरमे आबि कऽ अपनेसँ इलाज करबै छै। एहिमे एना है, अपनेके प्रश्न रहलियै कि अपनेके शहर खींच लेलक या फिर कोनो अथी से दोसर जगह मन नहि लागल। हम जतऽ जतऽ रहलियै करीब करीब हम बढ़िएँसँ रहल छियै। हमरा जेना भरतपुरमे एम बी बी एस के लेवल पे भी बढ़िएँसँ काम केलियै आ ओहिठाम भी बढ़िएँ लगै। वीरगंज हम करीब करीब 5 इयर्स रहल छियै, ओहिठाम भी बढ़िआँसँ काम कयले छियै आ मनो लगै। लेकिन 2टा चीज हम जनकपुर आबऽके रीजन देब अपनेके। एकटा जेन्यून रीजन की रहै कि हम माता पिताके सिंगल संतान, अकेला लड़का छियै, तऽ हुनकर सबके वृद्धावस्थामे केयर करऽके लागि एहिठाम मात्रे केयर टेकरके एगोके राखि देनाइ उचित नहि बुझलियै, जे हमर कर्तव्य रहै, तऽ हमसब शिफ्ट कयली जनकपुर ई प्लान कऽ के। अभी ओ सब नहि छथिन ई दुनियामे, लेकिन लास्टके कुछ बरस जे है से हमसब हुनका साथ बितेलियै, हुनका सबके केयरमे देलियै, जेकि हमर सबके प्लानिंगे रहै कि हमसब आब आबऽ पड़लै कहिके। तऽ एकटा ओ मेजर फैक्टर रहै। दोसर डेफिनेटली सभे कोइके अपन मिट्टीसँ लगाव होइ छै, तऽ हमरो ओ चीजसँ से अलग नहि रही आ मिट्टीसँ लगाव रहै, जनकपुरके लगाव जे रहै सेहो खींचके लायल है। जनकपुरमे अबिते सबसँ बड़का अस्पताल बना देलियै। ई शुरुएसँ सोच रहै कि एहिठाम अयलाके बाद जखन प्रैक्टिस शुरू केलियै, किछु दिन एहि नर्सिंग होम एहि नर्सिंग होम सब केलियै, तकर बाद सोचलियै कि शुरुएसँ रहै जे जनकपुरमे सबसँ बड़का अस्पताल बना दी। एहिमे हम एकदम फैक्ट जे है से कहै छी, हमर मनस्थिति की रहै ओहि टाइममे। जेना हम जनकपुर अयली तऽ सबसँ पहिले तऽ कि मम्मी पापाके लेल आयल रही कि हुनका सबके तनिका हम साथ रहबै, केयर होतै कहिके अयली। तऽ ओहि टाइममे हमसब मेडिकल कॉलेज ज्वाइन कयले रही, मेडिकल कॉलेज रहलियै हमसब, हमर श्रीमती भी डॉक्टर छथिन, ओ भी रहलथिन आ हम सब मेडिकल कॉलेज ज्वाइन केलियै। लेकिन मेडिकल कॉलेजके एहिठाम स्थिति बहुते खराब रहै, बहुत ज्यादे टाइम पे सैलरी नहि, या फिर कोनो पठन पाठनके भी बहुत ज्यादे प्रोफेशनल एकेडमिक इन्वायरमेंट सब नहि मिललाके कारणसँ कहीं ने कहीं हमसब विचलित होइत रही ओहिठामसँ। प्राइवेट नर्सिंग होम कहबै तऽ जाके एकटा हम जानकी हेल्थ केयरमे काम कयले छी, बाकी आओर जगह हम कहीं बहुत ज्यादे नर्सिंग होम एकटा पैराडाइज में सेहो की चीज केने छै? पैराडाइज में ऑन कॉल कहीं हम ककरो रिक्वेस्ट पर गेल होई, ज्यादा हम नहीं गेल छी, ज्यादा नहीं गेल छी, 2-4 बेर कहीं गेल होई कॉल पर, या धनुषा अस्पताल में भी 1-2 गो चिन्ह जान के बोर्ड टांग देलक ओहिना अपन, तऽ उ भऽ सकै छै। एहन धनुषा अस्पताल में भी हमर बोर्ड होतै तऽ शुरू में हम 1-2 गो कॉल में गेल होबै, लेकिन मेनली हमरा बुझाइए कि जानकी हेल्थ केयर में हम कुछ दिन 1-2 बरिस से काम कैले होबै या 3 बरिस कैले होबै, ओहिमे कैले छियै। आ पहिले ही कि एकदम बड़का हॉस्पिटल बना देबै कहिके एहन कॉन्सेप्ट से हम नहीं आयल छी जनकपुर। हम आयल छी सेंटिमेंटल अटैचमेंट के कारण, या माय बाबू से होय या जनकपुर के मिट्टी से लगाव होय, ताहि कारण से हम जनकपुर अयलियै। ओहिके बादमे मेडिकल कॉलेज के जे अवस्था देखलियै ताहि पर जे से हमरा सबके ओहिठाम छोड़ऽ पड़ल मेडिकल कॉलेज। मेडिकल कॉलेज छोड़िके प्राइवेट प्रैक्टिस करऽ वाला लोग हम नहीं छी। हम एकेडमिकली बहुते साउंड लोग रहियै। जहिया हम पढ़ेले छियै स्टूडेंट सब, अभियो हमर स्टूडेंट सब जे है से याद करै छथिन कि हम केना पढ़ियै, कै लेवलके पढ़ियै, तऽ ओहिमे हमरा सेटिस्फेक्शन ज़्यादा होय। लेकिन मजबूरी बस छोड़ऽ पड़लै और छोड़लाके बादमे प्राइवेटमे हम ज्वाइन कैली कि प्राइवेट जे है से करबै क्लिनिकमे। एहिठामके जनताके विश्वास बढ़लै हमरा सबके प्रति, बढ़िआँ से ई कयलथिन, विश्वास कयलथिन। ओहि विश्वासके एवजमे जनकपुरके मिट्टीके जे कर्ज भेल कि हमरा सब पर विश्वास एते कलकै तऽ ओ कर्ज चुकाबऽ तऽ पड़लै। तऽ ई कर्ज चुकाबऽके हिसाब ही बुझियौ एक तरह से है कि हमसब अपन घर नहीं बनाके, अच्छा, हमसब जे है से जनता के लागि, बिरामी के लागि घर बनेली, जकरा हॉस्पिटल कहै छी, या बड़का हॉस्पिटल कहू या बढ़िआँ हॉस्पिटल कहू, हमसब ओहिमे लगानी केलियै। बैंक के लोन भी लेबऽ पड़लै, लेकिन हमसब एगो one of the best hospital कहिके एहि क्षेत्रके लागि देलियै। ओहि हॉस्पिटल से बहुत सारा सुख सुविधा एहन हमसब देलियै जे जनकपुर क्षेत्रमे अवेलेबल नहीं रहे। अगर ओहिमे काउंटे करऽ चाहबै तऽ जेना न्यूरो सर्जरी हमसब पायनियर छियै, जनकपुर क्षेत्रमे नहीं होइ ओहिसँ पहिले जे काव्या हॉस्पिटल देले है। एहिमे यूरो सर्जरी जे किडनीके स्टोन वगैरहके होइ छै सेहो हमसब पहिल बेर जनकपुरमे शुरू कयले छियै, जे पहिले जनकपुरमे नहीं होइ। प्रोस्टेटके ऑपरेशन होइ या फिर किडनी स्टोनके होइ, ई सब भी हमसब पहिल बेर कयली। बहुत सारा और भी चीज सब है जे काव्या हॉस्पिटल पहिल बेर स्वास्थ्य क्षेत्रमे क्रांतिकारी कदम हम कहै छियै कि हमसब लाके एहिठामके जनताके ई कयली। तऽ ओ एगो मनमे आत्मसंतुष्टि होइ छै कि हमसब ई चीज कयली कहिके। जी जी कयली। लेकिन एके बेर जे छै से एक दिस सबसँ बढ़िआँ अस्पताल आ बीच बीचमे झटका लगैत रहै छै, किछु ने किछु एहन चर्चा पर चर्चा अबैत रहै छै। ई बड़का अस्पताल भेलाके ई अथी छै दण्ड या ई कही जे की कारण छै जे झटका वाला बात सब किछु ने किछु चर्चामे अबैत रहै छै? सुजीत जी, एहिमे केना है कि एहन प्रश्न आब बहुत बेर सुनि लेली तऽ हम तनिका मैच्योर भऽ गेल छी। पहिले जवाब की दियै से हमरा बहुत बढ़िआँ से याद नहीं है, लेकिन आब हम मैच्योर भऽ गेल छी। आब हमरा जेना बुझाइए कि हम एकदम सिंपल टर्ममे आब ई जवाब दै छी जे लोक सब बुझे कि ई झटका सब केना आबै छै। जे हम देखलियै एक्सपीरियंस होइत गेलै 2-4 बेर, जेना न्यूजमे चलि अबै छै कि हॉस्पिटल बहुत महंग है, कुछ है। ई आबऽके कारण की देखलियै कि अगर कोइ आदमी एहन व्यक्ति छथिन जे हुनकर मौसी फुआ या कोई रिलेटिव चाचा एडमिट छथिन आ हुनका अगर 100 रुपया के बिल अली हॉस्पिटल में तो हुनकर मन रहै छै कि 20 रुपया ले ला तू। अच्छा, एना नहीं होते के कि ओहिठाम जे स्टाफ है, ओहिठाम जे है से इक्विपमेंट्स है, ओहिठाम जे है से सारा कुछ के खर्च उठबऽ पड़ै छै। हॉस्पिटल के अहाँ बुझबै कि बिजली के बिल जे है से हॉस्पिटल के कोई थोड़ी सरकार कहले कि हॉस्पिटल के बिजली बिल है तऽ एहिमे छूट कऽ देबऽ के नहीं करै छथिन। या फिर जे ओहिठाम कर्मचारी काम करै छथिन, अहीं हमर परिवार के कोई बहिन है, कोई पुतोह है, कोई बेटा है, सब काम करै है, थोड़ी तलब कम कऽ दै है, ओकरा समय पर तलब चाही। आ उ तलब तऽ कम नहीं कऽ दै छै कि डॉक्टर साहब जे है से फलाना के छूट कैले तऽ हमरो सबके तलब में एमके बेर कमी होत, तेना तऽ नहीं हुई। तऽ एकर माने छूट के मतलब है कि अहाँ पूर्ण रूप से घाटा सही हो। फिर भी हमसब हुनका सबके रेस्पेक्ट करैत कुछ न कुछ परसेंटेज छूट करै छियै। जी, जी। छूट के अगर हुनका मन माफिक नहि भेलै कि 100 रुपैआमे 20 रुपैआ नहि लेलक, हमरा 50 रुपैआ 60 रुपैआ लऽ लेलक, आब ओ जे है से न्यूज बनेथिन कि धेरै महंगो छ, धेरै लुट्यो। अभी हमसब कैले छी अपने साइट देखबी अगर काव्या हॉस्पिटल के वेबसाइट पे या फिर फेसबुक पेज पे हमसब रेट लिख के रख देले छी। अच्छा, वह कोन चीज में कोन चीज? एकदम क्लियर कट रेट लिखले। जेना अहाँ अगर मशीन से लैप्रोस्कोपिक प्रविधि से पित्त के थैली के ऑपरेशन कराबऽ चाहै छी तऽ दवाई, डॉक्टर के खर्च, हॉस्पिटल के खर्च, ऑपरेशन के खर्च सब मिला के 35,000 रुपया में काव्या हॉस्पिटल कऽ के दै है। ई प्रश्न हम बोलि रहल छी, हमरा पेज साइट पे भी देखते एहने और सारा ऑपरेशन के या बेड चार्ज कते है, आईसीयू के चार्ज कते है, एनआईसीयू के सब चार्ज हम सब प्रिंट आउट ही पोस्ट कऽ देले छी कि एटलीस्ट एहन बीच में जे गलतफहमी फैलावे वाला लोग है जिनका परिवार के हम सब पूर्ण रूप से छूट नहीं कऽ देलियै तऽ ओ सब एहन फैलाबै छथिन। आब ओ सब अपन काम करै छथिन, हमरा ओहिमे बहुत ज्यादा इंटरेस्ट नहीं रहैए, ओ सब करै छथिन, लेकिन जनता धीरे धीरे बुझि रहल है की है केना है से बुझै छथिन आ हुनकर सबके सहयोग आ सपोर्ट हमेशा हमरा सबके रहल है। ओहिके लेल हमसब प्राउड फील करै छी, गर्वान्वित छी हमसब कि जनता विश्वास करै छथिन। अपने ई कहऽ चाहै छी जे धनिकहा के अस्पताल मात्रे नहि छै, जनसामान्य सेहो जा डेफिनेटली सकै। नहीं है। हमरा पास जनरल बेड जे है काव्या हॉस्पिटल में 500 रुपया में जनरल बेड हमसब दै छियै। अपने पता करू कि कोन कोन हॉस्पिटल में केना है जनरल बेड के चार्ज। 500 रुपया में काव्या हॉस्पिटल बेड दै है आ 4-5 हजार रुपया के बेड भी काव्या हॉस्पिटल के पास है। अहाँ कहबी सिर्फ गरीबे के लागी तऽ नहीं न होते, उच्च तबका के भी लोग के सुविधा चाही तो हुनका ओहि सुविधा के रूम है ओहिठाम के अटैच टॉयलेट बाथरूम है, सोफा लागल है, एसी लागल है, सारा कुछ के है ओहिठाम, ओहि पैसा के तीर के रहथिन। जे गरीब छथिन जनरल बेड हुनका लागी देले छी 500 रुपया में है। ई चीज देख लू तऽ एहिमे हरेक तबका के लोग के हमसब ख्याल कैले छी कि केना कयल जाय। जखन न्यूज आयल रहै शुरू के समय में हमरा जानकारी अनुसार कनी काल लेल विचलित अपने भऽ गेल रहियै, कही कि जे बन्दे कऽ देबै, एतेक ई राजपुताना अथी अपनेमे लागि गेल रहए जे आब हम जे छै से हमरा झूठे फूसेके बदनाम कऽ रहल अइ या एहि प्रकारसँ कऽ रहल अइ, फेर बैक केना भेलियै? अपनेके जब ई प्रश्नके शुरुएमे जे अपने कहलियै कि बहुत बेर जे एना ई सब चलि अबैत रहैए न्यूज उज कहिके, तऽ हम की कहलियै अपने कि आब मैच्योर भऽ गेल छी, आब तनिका जे है से हम रिलैक्सली एहि प्रश्नके जवाब दै छी। पहिले तनिका सहीमे बहुत ज्यादा डिस्टर्बेंस होइ कि भाई जे चीज हम नहि छियै, हम रातिमे एकदम आरामसँ सुतलियै, सुबह उठै छी तऽ पता चलै छै कि हम लुटेरा भऽ गेल छी। अच्छा, हँ, न हमर कोइ गलती है न कुछ है। एहिठाम सम्बन्धित निकाय है, अदालत है, सीडीओ कार्यालय है, अहाँके ओहिठाम अगर ज्यादा कुछ करै छै तऽ जाके ओहिमे निवेदन दियौ, या फिर मेडिकल काउंसिल है ओहिमे निवेदन दियौ कि ई चीज जे है से ई सब ज्यादा ले रहल छथिन, तऽ ओहिके सजाय होइ पड़लै, ओ चीज करथिन। लेकिन अहाँ जबरदस्ती गलत चीज फैलबै छी, अहाँ गलत चीज फैलबै छी। हम तऽ ओपनली कहै छी कि अभियो कोइ आदमी सब स्वतंत्र रूप से आउ आ 10 गो हॉस्पिटल एहिठाम चुनि लू, 10 हॉस्पिटल के रेट सब जनरल बेड के एहि हॉस्पिटल में एते, एहि हॉस्पिटल में एते कऽ के लिखू, आईसीयू के एहि हॉस्पिटल में एते, एहि हॉस्पिटल में एते कऽ के लिखू आ जनता सब जे है से ओहिके मूल्यांकन करतै, जनता सबके जेना बुझाइ छै तेना करतै। लेकिन अहाँ अपने से जज भऽ जाइ छी, अपने वकील भऽ जाइ छी, अपने सब कुछ कहि दै छियै, तऽ अहाँके मौसीके हम छोड़ि देल नहि देलियै, जे डिस्काउंट नहि कऽ देलियै तऽ हॉस्पिटल खराब भऽ गेलै, अहाँके मौसीके फ्रीमे देख दू तऽ हमर हॉस्पिटल बढ़िआँ भऽ गेलै। तऽ आब एते मैच्योरिटी हमरामे है कि हम ओहि सब चीज पर नहि लगै छियै, हुनका सबके लिखै छियै। हँ, जनतामे एक चीज हम देखलियै एहि बीचमे कि विगत 13-14 साल से हम मेडिकल प्रैक्टिस में छी जनकपुर में, 6 साल 7 साल से तो हॉस्पिटलो है, तऽ आब जे है जनता सब बुझे है, जनता सब फेसबुक चलबै है, जनता सब जे है से सोशल मीडिया के देखे है, ओहिमे रेट प्रिंट आउट है तऽ अबै छथिन। आब अहाँ जे है से गलत प्रचार कते दिन अहाँ धोखाधड़ी करबै जनता के साथ में, अहाँके न्यूज के भी क्वेश्चन उठत ना। अहाँ अगर गलत चीज केकरो अथी संप्रेषित करबै तऽ काल्हि ने परसू जे है ओ चीज लोग चिन्हत, अपने के अपने के जानत, समय लागि सकैए लेकिन जनतै देर सबेर। विश्वास के संकट खाड़ भऽ सकै छै। डॉक्टर साहब, कोरोना कोविड कालमे काव्य के बहुत बड़का योगदान छै, जब बहुत चर्चा रहलै, जतेक पेशेंट जाइ तऽ ओहिठाम जाइ छलै, ओ केना मैनेज केने रहियै? कोविड के टाइम में 2-3 टा चीज हमरा सबके हेल्प की कलकै कि पूर्वाधार पहले से हमरा सबके पास रहे क्रिटिकल केयर के लागी, वेंटिलेटर के संख्या भी हमरा सबके पास ज्यादे रहे, जते आईसीयू बेड रहे तैसे ज्यादा हम सब वेंटिलेटर रखले छियै, अभियो है। तऽ ई सब चीज आ इंटेंसिव केयर यूनिट के जे है से हमर सबके वेल इक्विप्ड रहे। जेना अहाँ काठमांडू में देखै छियै, अगर बढ़िआँ हॉस्पिटल, काठमांडुओ के बहुत सारा एवरेज हॉस्पिटल से अपन हॉस्पिटल में इक्विपमेंट सब बढ़िआँ है, से बात हम कहि लेल काठमांडू के बहुत सारा हॉस्पिटल में जे बढ़िआँ है ताहिके रेंज में या ताहिसँ कतेक से बढ़िओ अपना हॉस्पिटल में इक्विपमेंट छै, तऽ ओहिके लागि प्रिपरेशन अपन रहै। आब ओहन तऽ बहुते खराब एपिसोड रहै ओहिके, बहुत बढ़िआँ नहि कहल जा सकै ओहि चीजके, तऽ ओहिके लेल प्रिपेयर हमसब रहियै आ ओहिके जते हो सकलै जते हो सकली ओहिके क्रिटिकल केयरके सर्विसेज देबऽके ओहि हिसाबसँ हमसब लगलियै। ओहिमे सिर्फ हम अपन बात नहि कह सकै छी, एहिमे हमरा सनके बहुत सारा डॉक्टर इन्वॉल्व रहथिन, बहुत सारा स्टाफ सिस्टर इन्वॉल्व रहै, HA CMA से लेके स्वीपर भेलै, गार्ड भेलै, सबके रिस्क रहै, एकर बावजूद सब कोइ जे है से काम कयलथिन ई जनैत कि हमरा ई रोग सरि सकैए आ हमर मृत्यु भऽ सकैए ई रोगसँ, तऽ ई कयलथिन। ताहि लेल सभेके हुनका सब धन्यवादके पात्र छथिन, अकेले हम नहि, सम्पूर्ण काव्या हॉस्पिटल फैमिली या फिर और हॉस्पिटल सबके भी धन्यवादके पात्र छथिन जे सब एना कयलथिन। अच्छा, अपनेके कोविड भेल रहै कि नहि? हम हरेक पेशेंटके करीब करीब 250 पेशेंट ओहि टाइममे हम देखले रही, जेना एस्टिमेट हमरा अथी है, तऽ सबके बेड साइड जाके ही देखिए, थोड़ा सा प्रिकॉशंस तऽ डेफिनेटली लेबऽ पड़े या लिए। लास्ट टाइममे हमरा राइट साइडमे चेस्ट पेन भेल रहै, जे कि हम सिटी करेले रही, ओहिमे हल्का सा लीजन देखल गेल रहै राइट लोअर चेस्टमे, लेकिन ज़्यादा हमरा इफेक्ट नहि केलक, लेकिन थोड़ा सा इफेक्टेड रही, थोड़ा सा रही। अच्छा डॉक्टर साहब, एकटा हमरा जिज्ञासा कए महीनासँ इच्छा होइत रहैए जे अपनेसँ पूछी जे डॉक्टर एस के सिंह जनकपुर ब्रांड छै, ओ यदि रेलवे स्टेशनके ओहि कात पुलचौक एरियामे यदि सेहो क्लिनिक खोलि देतै तऽ चलि जेतै, तऽ काव्यामे सेहो जे छै से ऑलरेडी ओ क्लिनिक जे छै दशरथ तलाब लग ओहिठाम नहि राखिकऽ सीधे काव्योमे राखि सकै छी, तऽ ओहिठाम राखऽके की कारण भऽ सकैए? ओ फेर जेना जनकपुरसँ लगाव तहिना ओ क्लिनिकसँ लगाव छै कि? एहिमे एना है कि जब हम अयलियै एहिठाम तऽ अपनेके बतेले रहलियै कि मेडिकल कॉलेज ज्वाइन केले रहियै आ ई क्लिनिक जे है से ओहि टाइममे एस्टैब्लिश भेलै। तऽ क्लिनिक शुरूसँ है, करीब करीब 13-14 सालसँ ई क्लिनिक है आ क्लिनिक पहिले है 6-7 साल मात्रे भेलियै हॉस्पिटलके सर्विस शुरू केनाइ, तऽ ई हॉस्पिटल बादमे अयलै। तऽ धीरे धीरे जे है से हमसब शिफ्टिंगके प्लान भी रखले छी। अभी जे है से चौथा तल्ला काव्या हॉस्पिटलके ओहिमे OPD services शुरू भेल है आ ओहिठाम जे है से डेली OPD सर्विसेजमे हरेक विषयके डॉक्टर सब रहै छथिन। हम खुद भी रहै छियै, जेना बुध बृहस्पति शुक्र ई 3 दिन हफ्ताके हम काव्या हॉस्पिटलके ही OPD चलबै छियै आ एने क्लिनिकमे जे है से रवि सोम मंगल एना करके, तऽ लगभग 50% टाइम हम जे है से काव्याके ही OPD के दे रहल छियै। धीरे धीरे जे है से पब्लिक सब बुझि जेतै कि ओहिठाम रहै छथिन डॉक्टर साहब तऽ ओहिठाम अयथिन। बहुत सारा एहन पेशेंट अबै छथिन जे 4 साल पहिले देखै लए रहलथिन आ 4 साल बाद अबै छथिन, तऽ हुनका पते नहि चलतै कि एहिठाम डॉक्टर साहब कतऽ चलि गेल कहिके, तऽ हुनको सबके धीरे धीरे ट्रांजिशनके फेज एगो लेके हमसब ओहिठाम शिफ्ट कर रहल छी OPD के आ ई प्रोसेसमे छियै एकदम डेफिनेटली। काव्याके आओर आधुनिकीकरणके लेल आओर की योजना छै? एहिमे तनिका निगेटिव जवाब है हमरा, कि हम पॉजिटिव आदमी छी, हम बढ़िए सोचै छी हमेशा से कि कुछ हमरा विचलित करैवला बीचमे चीज सब होइ छै थोड़ा बहुत, लेकिन ओहिसँ कुछ दिन डिस्टर्बेंस होइ छै, लेकिन हम पॉजिटिवे रहै छी। भगवानके अथी है कि शक्ति दै छथिन आ हम फेरसँ ओहि सब चीजके कम्बैट कऽ के हम आगे बढ़ै छी। लेकिन एहि चीजके जवाबमे तनिका निगेटिव हम कथी कहब कि जेना एते दिन हम प्रैक्टिस केली जनकपुरमे, जनकपुरके मिट्टी अपन मिट्टी है, अपन घर है, तऽ ओहि हिसाबसँ हम केलियै। लेकिन कुछ चीज जे है से मैच्योरिटी जे है आबऽके चाही जनता सबमे, से तनिका डिले भऽ रहल है। बुझऽके चाही, एहिठामके जनताके भी बुझऽके चाही, आओर सब जे लोग छथिन सरोकारवला जे छथिन या अभियंता सब जे छथिन से सब सबके बुझऽके चाही कि स्वास्थ्य क्षेत्रमे प्रगति केना होतै। जे अपने कहलियै कि आओर आधुनिकीकरण केना होतै, एकटा लेवल पे काव्या पहुँचेले है जनकपुरके स्वास्थ्य क्षेत्रके, ओहिसँ आगे की हमसब कुछ कुछ चीजमे कैले रही कि जेना जनकपुरमे एंजियोग्राफी एंजियोप्लास्टी सब नहि होइ छै हार्ट अटैकके पेशेंटके, जाहिमे अब आगे हमरा सबके आबे पड़ल कहिके हमसब प्लानिंग कैली। इवन विधिवत एहिके सीरियस मीटिंग सब भी 2-3 गो मीटिंग हमसब कऽ चुकल छी, लेकिन कहीं ने कहीं स्टॉपेज लगलै। अब एहिमे एकटा अपनेके साधारण घटना बतबै छी कि 1-2 बेर देखलियै हम पत्र पत्रिकामे अयलै कि जनकपुर अंचल अस्पताल को या प्रादेशिक कहियो या MIHS कहू जे कहू, ओ त्यसको डाक्टर अथवा स्टाफहरूको मिलोमतोमा प्राइभेटमा पेशेंट सारिदै, पेशेंट ट्रांसफर गरिदै लिखल। ई कहीं ने कहीं हमरा मनमे जे है से बुझायल कि ई मैच्योर छथिन, लिखऽवला होय या बुझऽवला होय, ई मैच्योरिटी अभी भी पब्लिकमे है। एकटा बात हम पुछलियै हुनके सबसे कि ई जे कहै छियै कि एहिठाम लऽ गेलै, लऽ जायके या ट्रांसफर होयके या रेफर होयके कारण होतै। अगर अंचल अस्पतालमे बेड नहि है तऽ डेफिनेटली ओ पेशेंटके रेफर करऽ पड़तै डॉक्टरके। या अंचल अस्पतालमे जेना न्यूरो सर्जरी हमसब शुरू केलियै, न्यूरो सर्जरी अंचल अस्पतालमे नहि होइ छै, तऽ न्यूरो सर्जरीके केस की होतै, जकरा माथामे चोट लागल है, ब्लड जमल है, ओकरा ऑपरेशन चाही, अंचल अस्पतालमे रहिके ओकरा मारबै तऽ नहि, डेफिनेटली रेफर करऽ पड़तै। तऽ जब रेफर होतै तऽ अपने सबके तकलीफ लगैए कि काव्यामे कैला चलि जेतै या कोनो आओर हॉस्पिटल जेकि न्यूरो सर्जरीके ऑप्शन दै छथिन तकरामे कैला चलि जेतै। अहाँके तकलीफ लगैए कि यहाँ जानु भएन, यहाँ मिलो मतोमा जान्छ, तऽ कहाँ जाइ छै, विराटनगरको न्यूरोमा या विराटनगरको नोबेलमा। नोबेल आ न्यूरो दुनू इंटायरली प्राइवेट इंस्टिट्यूसन है। त प्रदेश नम्बर 2 को पैसा प्रदेश नम्बर 1 मा तपाईँले पठाउँदै हुनुहुन्छ, स्वास्थ्य क्षेत्र विकास खोज्नुहुन्छ प्रदेश नम्बर 2 मा कसरी हुन्छ? एकर माने है कि अपने सबके मैच्योर होए पड़तै, बुझऽ पड़तै कि जे पैसा लगानी एहिठाम कैले है एहिठाम के जनता, ओकरा अहाँ उ पैसा देबै, एहिठाम उ सर्विस है तऽ एहिठाम होय देबै ने जी। तब जाके उ हॉस्पिटल जे है से फर्स्ट अतै, उ हॉस्पिटल में और सर्विसेज अतै और आगे अहाँ जे है से उ सर्विस एहिठाम एन्जॉय करे पाएब, जाहिके लागि हेलीकॉप्टर बुक कऽ के अहाँके काठमांडू जाय पड़ी। अपने के एकटा बात बताबी कि कोविड टाइम में काव्या हॉस्पिटल से जे हेली लिफ्ट भऽ के हेलीकॉप्टर से गेल छथिन, ओहिमे 99% आदमी के डेथ भेलै काठमांडू में। अच्छा, 99% के डेथ भेलै। ताहि हेलीकॉप्टर चढ़ि जाना के मतलब काठमांडू में जादू हो जाइ तेना नहीं। तो ई मैच्योरिटी, ई विश्वास आ ई चीज जे है से धैर्यता जे है से एहिठाम सभे कोई के बुझऽ पड़तै कि हम सब की कर रहल छी, कहाँ सही रेफरल केला नहीं होतै। रेफरल होइके चाही। अंचल अस्पताल के अगर बेड फुल है तऽ एहिठाम के प्राइवेट वाला के रेफर होय पड़तै, ओकर अधिकार है जी। तऽ डॉक्टर साहब अपने न्यूज से डेरा गेलियै कि मने लोक जे छै से प्रोपोगंडा करत ताहिसँ डेरा गेलियै कि की कारण से डेरा? ई अपने के पत्रकारिता के मैच्योरिटी दर्शबी ई क्वेश्चन के है ने कि जेना हमरा बांधि रहल छी, अपने पकड़ि रहल छी, की कहा गेल एहिमे। डॉक्टर साहब अपने के के पकड़ सकैया? डेरा गेली के बात या फिर कभी कभी की होइ छै कि एकटा मैच्योरिटी अबै छै सुजीत जी कि हम जे कर रहल छी तऽ हम अपना आपके सही कहै छी, दोसर आदमी अपना एंगल से देखैत होतै कि डॉक्टर साहब अपना लाइक कहै छै जी। तऽ ई चीजमे कहीं ने कहीं बुझाइत रहै छै कि हम कथी लए कर रहल छी ई चीज। हम देखै छी कि हमर बाबूजीके पैसा से जहिया पढ़ैत रही आई में, तैयो हम बहुत खुशी हुई तऽ चिकन भात खा ली, एक बड़ा बढ़िया मुर्गा भात खैलियै। अभी भी हम कमाइ छी, हॉस्पिटल खोलली, कैलियै कैलियै, डॉक्टर भऽ गेलियै, हम चिकन भात खा लै छी बहुत ज्यादा, हाथीके मांस नहि खा सकलियै। तऽ ई चीज कहाँ ने कहीं मैच्योरिटी एकटा चीज बतबै छै कि अधिक पैसा होला से भी अहाँ बहुत कुछ करबी तेना नहि होइ छै। पैसाके एगो लिमिटेशन होला पर भी भऽ जाइ कि एगो एवरेज नंबर ऑफ पैसा अहाँके चलि एलै साधारण जीवन यापन कर लागी तो उ उपयुक्त है, ओते जे है से पर्याप्त है, ओहिसँ ज्यादा नहि सोचैके चाही एहिमे। हाँ, तनिका लेके जे है से कहीं ना कहीं बदनामी के डर कहीं ना कहीं लगैत रहै छै कि आदमी जनता बुझी वाला नहीं तऽ हम कथी करियै, से सब बात तनिका कहीं ना कहीं बाधक बनलै। अपने ओहिमे सही छी, ओहिमे कोइ हमरा नहि कहऽमे लज्जा नहि है कि अपने ओहिमे अथी छी, तनिका हमरा ओहि चीजके बाधा महसूस भेल। लेकिन ओ बाधा कते दिन रहतै? अब ई तऽ पॉजिटिव, ताहि लेल हो सके कि बाधा हटे आ हम फेरसँ पॉजिटिवली लागी कि हम आगे बढ़ब कहिके भऽ सके के कि हमरामे ओहन इंथुजियाज्म जे है से रहै छै आ हम पटक पटक ई चीज कैले छी, ताहि लेल हमरा बुझाइ कि हो सके हम फेर पॉजिटिव होइ, फेर बढ़िआँ करबै जी। डॉक्टर साहब अपने जे कहल गेलै जे रेफर अस्पतालके जे मने एहिठाम जखन बेड नहि रहै छै तऽ लोक एतऽसँ चलि गेल विराटनगर चलि जाइ छै फलाँ। ई रेफर जे छै से एहिठामके डॉक्टर नहि सीख रहलाके कारणसँ नहि बुझाइए जे रेफर बनाओल गेल छै कि बेडके दोष दऽ कऽ जे छै से एतऽके डॉक्टर सब या एतऽके जे सेवादायी संस्था सब छै से सब अहाँके गैर जिम्मेवारी देखा रहल छै, अपनेके की लगैए एकटा नागरिक हैसियतसँ सेहो? ई प्रश्नके जे है से बहुत बढ़िआँ से हम जवाब दै छियै कि सभे कोइ सुनब बहुते बढ़िआँ से होतै, अपने तऽ बुझले जाओ आ सब कोइ जे एक दर्शक श्रोता जे छथिन से बुझू एहि चीजके कि केना है। जेना अंचल अस्पतालमे गेलियै, गवर्नमेंटके थ्रू है, अहाँ हमर टैक्ससँ बनल हॉस्पिटल है, टैक्ससँ चलै है हॉस्पिटल, तऽ हमर अहाँ सबके अधिकार है। इवन हम प्राइवेट हॉस्पिटल चलबै छी, प्राइवेटके डॉक्टर छियै, फिर भी हमरो जे है से कंसेप्ट जनकपुरके जनता होइके नाते ओ चीज है कि अपने सबके ओहिठाम सुविधा लेबऽके चाही। हम ई नहि कहबै कि प्राइमरी जे है से प्राइवेटमे आउ, नहि, अहाँके ओहिठाम जायके चाही। लेकिन रेफर कई हिसाबमे एहिमे बुझब की पड़तै अपनेके कि रेफर अपनेके पेशेंटके कैला कयल गेलियै, कहै छी कि बेड नहि है। अपने सामाजिक अभियंता सब है, पत्रकार सब छथिन या फिर जे अगुआ सब छथिन, ओकना सबके देखऽ पड़लै कि सहीमे बेड फुल है कि नहि। वहाँ देख सकै छी ने, ओ तऽ बहुत बड़का इशू नहीं है। बेड अगर देखाई पड़े अपने के कि सही में फुल है तऽ डेफिनेटली जेन्यून कॉज है, रेफर होए पड़तै। एक दोसर कोनो सर्विस के लागि रेफर भेल, जेना हम पहिले कहलियै कि न्यूरो सर्जरी जनकपुर में कई अंचल अस्पताल कुछ दिन पहले नहीं करतली, शायद अभी शुरू केलथिन नहीं केलथिन नहीं पता है, लेकिन नहीं करतली तऽ ओ कहथिन कि न्यूरो सर्जरी का जरूरत है, एहिठाम नहीं है डॉक्टर या एहिठाम नहीं होइ छै, तऽ ओहिके लागि रेफर जेन्यून बनै छै कि अहाँके तऽ जाय पड़त, सर्विसे नहीं ओहिठाम। या फिर अहाँके किडनीमे पत्थर है, किडनीके पथरीके ऑपरेशन नहीं भऽ रहल है तऽ अहाँके जाय पड़त। लेकिन अगर पता करै छी अपनेके किडनीके एगो विभाग खुलल है, ओहिठाम ऑपरेशन करैवला डॉक्टर है, तब फेर अपनेके जानाइ रेफर होनाइ जेन्यून नहीं है। ई सब चीज बुझऽ पड़तै कि जेन्यून रेफरल आ जेन्यून रेफरल नहीं है, ताहिमे फरक छुटियाबऽके जाना पड़लै। आ ओहिके बादमे अगर रेफरल है तऽ फेर हम एकदम फेरसँ कहै छी कि तब प्राइवेटके पहिला चांस दियौ, प्रदेश नंबर 2 के प्राइवेटके चांस दियौ, ताहिके बाद अहाँ कहीं काठमांडू या विराटनगरके सोचि सकै छी या फिर इंडियाके भी कते आदमी पटना दरभंगा सेहो जाइ छथिन तऽ ओ सोचि सकै छी। जी। आओर डॉक्टर साहब, सुरक्षा समस्या छै डॉक्टर सबके लेल? कुछ हद तक छै। हम अभी तक तऽ एहन नहि फेस केलियै कि सुरक्षाके समस्या होय, कोइ हमरा अटैके कऽ देत, तेहन टाइपके तऽ हम नहि फील केलियै। एहि लेल कि हमरा बुझाइए कि जेन्युनली काम कयला पर बेसी समस्या नहि आबऽके चाही। तथापि कलयुग है, कोनो तरहसँ लोक अपन दुश्मनी या फिर अपन दुष्टता कुछो निकालऽके प्रयास सब कर सकै छथिन। कुछ हद तक अभी स्वास्थ्य संस्था सबमे तोड़ फोड़के भी प्रचलन देखल गेलियै। पूरा होल नेपालके बात करै छी, जनकपुर मात्रे नहि, तऽ ई सब चीज देखल गेलियै। ताहि लेल डॉक्टर सब कुछ हद तक जे है से बैकफुट पर रहै छथिन। इवन जे ऑपरेशन एहिठाम होयवला है, कॉम्प्लिकेटेड केस है, बचऽके चांस कम है, तऽ ओहिमे डॉक्टर सब जे है से एहिठाम कऽ लेब से कहऽमे हिचकिचाइ छथिन। कै लेल कि एहिठाम अगर पेशेंट मरि गेलै तऽ अपने बवाल करबै, आ इहे चीज जाके विराटनगर मरि जाइ छै तऽ अपने बवाल नहि करै छै। बाहरके लोकके, हँ, लोकलके समस्या। एकटा सिंपल एगो एग्जाम्पल दै छी। ई 1-1.5 बरिस पहिलेके घटना है शायद। विराटनगर न्यूरो अस्पतालमे जनकपुरेके एकटा केस गेलथिन, हुनकर ऑपरेशन भेलै, करीब करीब 9 लाखके बिल बनलै। पेपरमे भी आयल छै, जे सोशल मीडियामे भी ई सब रैम्पेन भेल रहै। तऽ एहिठामके सब अभियंता सब सब कोइ सब लिखे लगलथिन कि फलाना आदमी गरीब है, ओकर 9 लाखके बिल आयल है, यो यो क्यूआर कोडमा पैसा जमा गर्नुहोस्, सबैले मद्दत गर्नुहोस्, फलान गर्नुहोस्। मन्त्रालय लोग गेल, मन्त्रालयबाट पनि मद्दत चाहियो, ई सब कहलथिन। हम सिर्फ रिवर्स कऽ दै छी, उहे केस, सेम केस अगर जनकपुरके कोइ प्राइवेट हॉस्पिटलमे रहती आ 9 लाखके बिल आयल रहती, की करती? ई सोशल मीडियामे एना अपने सब करतियै कि अपन संस्था हबऽ, अपन प्रदेशके संस्था हबऽ, सब कोइ पैसा जमा कर संस्थाके दही? नहि करतियै। ओहिठाम 10 आदमी अयती मारि झगड़ा कर कि केला न करबह, हाँ, छूट करे के है, केना है, तोरा फ्री करे पड़तो, ई करे पड़तो, गरीब ही पेशेंट फलान है। तऽ ई गरीबी जनकपुरे तक रहि जाइ छै। विराटनगर जाइते सब कोइ जे छै पैसा जमा करके ओकरा दै छियै तऽ विराटनगरके स्वास्थ्य सेवा डेफिनेटली जनकपुरसँ बढ़िआँ भऽ जेतै ने। हम अहाँ मिलके ओकरा बढ़िआँ कर रहल छियै आ ताहिके बाद दोष दै छी कि यहाँ तऽ स्वास्थ्य सेवामे किछु हेबे नहि करे। तऽ दोष देबऽसँ पहिले सब कोइ, एहिमे मात्रे मेडिकल प्रोफेशनल नहि, एहिठामके जनता, हम अहाँ सब कोइ दोषी छियै कि स्वास्थ्य सेवा उठि नहि रहल है। उठाबैके लेल हमरा अहाँके लागऽ पड़तै। डॉक्टर साहब, जखन मरि जाइ छै तऽ एतऽ एहनो देखल गेल छै जे नर्सिंग होम सब 5 लाख 7 लाख रुपया उल्टे तीर कऽ सेटलमेंटके नाम पर तीरै छै। ई कहीं न कहीं गलत परिपाटी है, ई चीज नहि होइके चाही, एहिके हम एकदमे विरोध करै छी। ओहिमे पुलिसो मिलल रहै छै, सेहो सुनै छियै डॉक्टर। एकटा चीज एहिमे केना है कि डॉक्टर सब जे है ई सब चीज कऽ लेबऽके कारण या स्वास्थ्य संस्था सबके ई चीज कऽ लेबऽके कारण जे है पैसा उसा तीरऽके कारण कहीं न कहीं प्रशासन जे है से डॉक्टर सबके या अस्पतालके सुरक्षाके अनुभूति नहि दिया सकि रहल है। हुनकर सबके कमी कमजोरी है एहिमे। एहिमे सी डी ओ साहेबके, एस पी साहेबके, जे जे सरोकारवला छथिन, सुरक्षा निकायके छथिन, हुनका सबके जे है से एकदम ध्यान देबऽके चाही कि हुनका सबके अगर सुरक्षाके अनुभूति दिएथिन तऽ डेफिनेटली डॉक्टर खड़ा होथिन कि मैले सही गरेको छु, अगर हम सही केले छी, हमर तऽ पेशा है ना कि अपनेके जीवन बचाबऽके, तऽ ओहिमे तऽ मरि सकै छी पेशेंट। जब मरतै तब जाके अहाँ जे है से डॉक्टरके फाँसी लगा देबै थोड़ी, अहाँ ओकरा 10 लाख तिरबै थोड़ी, ई तऽ नहि भऽ सकै छै। ताहि लेल ई चीजके सुरक्षाके अनुभूति कमी होलाके कारण बहुत सारा डॉक्टर, बहुत सारा स्वास्थ्य संस्था जे है से पैसा से कॉम्प्रोमाइज करै छथिन। एहिके हम एकदम घोर विरोधी छी। आ एहि चीजमे हमर हॉस्पिटल जे एकटा केस खेपले है, आ मेडिकल काउंसिलमे केसो गेली, उ मेडिकल काउंसिल से रिपोर्ट आयल है कि हम सब, हमर सबके कोई गलती नहीं, एकदम बढ़िया से स्टैंडर्ड तरीका से जे स्टैंडर्ड प्रोटोकॉल है इंटरनेशनल ताहि तहत से ट्रीटमेंट भेलै कहि के आयल है, आ ओ केस हारल छथिन ओ आदमी। ताहि लेल हम सब एकदम घोर विरोधी छी, ई चीज एकदम नहि करऽके। लेकिन एहनो तऽ देखल गेल छै जे डॉक्टर सब नर्सिंग होममे रहै छै आ मने ओकर नाम रहल आ दोसर आदमी अहाँके इलाज कऽ दै छै, सम्बन्धित फल्लाँ डॉक्टर रहल आ ओकर साथी दोसर आदमी इलाज कऽ देलक, तऽ ताहि सबके कारणसँ जखन एहि प्रकारसँ घटना होइ छै तखन ओकरा जे छै से लोकसब या प्रशासन सब जे छै से नर्सिंग होमवला सबके पकड़ै छै। तेहन देखल देखियौ, अब एहिमे एना है कि गलती अगर अहाँ कैले छियै तब तऽ प्रशासन पकड़े या फिर पब्लिक प्रेशर बनाबे, तऽ ओहिमे कुछ ने कुछ अहाँके सहऽ पड़तै। कैला सहऽ पड़तै कि अहाँ तऽ गलती कैले छी ने। अगर हमर नाम से कोई चीज हम इलाज करवा रहल छियै आ कि देखा दै छियै ओ कम्पाउंडर से, तऽ ई चीज तऽ कहीं ने कहीं हम तऽ बेईमान भेलियै ने, तऽ हमरा बेईमानीके सजाय होय के चाही। तऽ एहिमे हम एकदम अलग नहि छी ककरो से। कोइ जनता ई कहै छथिन ई चीज होइ छै तऽ गलत है, लेकिन ई कहैत एकटा बात आओर कहब कि ई चीज केना भऽ सकै छै जब जनता आँख मूँदि के ककरो पर विश्वास करै छथिन। आजकल जे है से पेशेंट जे अबै छै, हमरा फलाना रिलेटिवके जोरे एलियै, फलानाके, ओ जे है से लेलक, जकरा मूड़ी पर राखि देलक, कहाँ राखि देलक, नहि राखि देलक, ओ बुझै छै कि ओ कऽ देलकै। अहाँ डॉक्टरके चिन्हू के डॉक्टर है, के ऑपरेशन हमर करिए या के हमर इलाजमे इन्वॉल्व है, ओहि डॉक्टरके चिन्हू। अगर ओहि डॉक्टर पे विश्वास नहीं है तऽ अहाँ डॉक्टर चेंज कऽ सकै छी। अहाँके हमरा पे विश्वास नहीं है, कहबै कि हम अहाँसँ नहि देखायब तऽ हम जबरदस्ती केना इलाज करबै? नहि करबै, डेफिनेटली नहि करबै। तऽ ई सब चीज जे है जनतोके तनिका जे है से जागरूक होय पड़तै एहि सब विषयमे। आ मात्र जे है से डॉक्टरके या स्वास्थ्य संस्थाके दोष देलासँ तऽ नहि होतै जेना बुझाइए। डॉक्टर साहब, एकटा हमरा दरभंगाके अनुभव अइ जे दरभंगामे अब नाम किया लेल जाय, एकटा डॉक्टर साहब लग हमसब गेल रही तऽ ओ सर्जन छलखिन, ऑपरेशन करै छलखिन, तऽ ओ बहुत बड़का नाम चलल डॉक्टर साहब आ ओतऽके सबसँ बड़का डॉक्टर। लेकिन ओ हुनका देखलियै क्लिनिकमे बैसल आ ऊपर ऑपरेशन भऽ रहल, तऽ ऑपरेशन के कऽ रहल छै? तऽ हुनकर बेटा कऽ रहल छै। ओ जे छै से अहाँके लेप्रोस्कोपीके ऑपरेशनके जे छै से ओ जानकार नहि छथिन कहाँदन, आ हुनकर बेटा अमेरिकासँ पढ़ल छै, तऽ ओ बहुत बड़का जानकार। मने आब एखन नया पढ़ि कऽ आयल छै तऽ स्वाभाविके छै जे बहुत बड़का कहऽके अर्थ भेलै जे ओ टेक्निकल रूपसँ हुनकासँ बढ़िआँ रहै, तऽ ओ ऑपरेशन करै, लेकिन ओकर नामसँ तऽ नहि जेतै केओ पेशेंट। तऽ एहन काज सब दरभंगामे होइ छलै, तऽ ताहि दुआरे जे छै से लोक जे छै से ई हमर अपन आपबीती अइ, तऽ एहन बात सबके जे छै से खतरा तऽ छै। एज एकटा खतरा आम है। नागरिकके हैसियतसँ कहै छी, चूँकि आब एकटा डॉक्टर तऽ सेहो आम नागरिक छै ने, काल्हिखन ई अपनहु सङ्गे भऽ सकैए, हमरो सङ्गे भऽ सकैए, यदि एकटा पेशेंटके रूपमे जाइ तऽ। हँ। अब एहिमे एना है कि एक तऽ मेडिकल एथिक्सके जे पढ़ाइ होइ छै ताहि हिसाबसँ की भेलै, जेना मानि लू हमरे बेटा है कोइ जे टेक्निकली बहुत अच्छा है, नया नया टेक्नोलॉजी से ऑपरेशन करैके सीख गेलै, हम नहि जनै छी मानि लू। आ हमरा नामसँ अहाँ आयल छी, हमर ईमानदारिता की कहै छै कि ओहि पेशेंटके बता देबऽके कि हम पुराना जमानाके डॉक्टर छी, हम जे है से चिरुआ ऑपरेशन करैत रहलियै, हमर बेटा एना एना है, ई ई चीजके करत, मशीन से अहाँके कम चीरा लगतै, ई चीज होतै, कियाकि बता देबऽके कंसेंट लेबऽ पड़लै से अहाँ हुनका से करायब, हम रिकमेंड करै छी। अगर ओ पेशेंट कहै छथिन कि ठीक है हम करेबै, तब जाके अहाँ हुनका केस दियौ, हुनका करऽ दियौ। लेकिन बिना जानकारी के डॉक्टर साहब के नाम पर फलाना कऽ दै है, मास्क पहन के कऽ देलकै, से तऽ अनुचित भेलै, ई एथिकली नहि भेलै। नहि भेलै। एहिसँ की होइ छै? विश्वसनीयता घटै छै। आइ दरभंगा के स्वास्थ्य क्षेत्रके मार्केटके विश्वसनीयताके संकट छै। काल्हिखन जनकपुरोमे ई अवस्था आबि सकै छै, ताहि दुआरे एहिसँ जुड़ल व्यक्ति सबके कनिक सचेत भेनाइ आवश्यक छै। डेफिनेटली। जी डॉक्टर साहब, मेडिकल लाइनके तऽ बहुत बात भेलै। अपनेके जे छै से मेडिकले लाइनसँ मात्र अथी करबै तऽ सेहो नहि हेतै, एकटा सोशल वर्कर सेहो छियै, लेकिन ओहूसँ बड़का अपनेके पहचान जे छै पर्यावरण प्रेमी। पर्यावरण प्रेमी कि पर्यावरणवादी? पर्यावरण प्रेमीये ज़्यादा उपयुक्त वर्ड रहतै हमरा बुझाइए। वादी मतलब भेलै कि हम जे है से लॉजिकल बात सब खाली पर्यावरणके लेल करी, लेकिन एहिमे है कि लॉजिकल बात सब करैके जरूरत नहीं, हमर लगावे है। तऽ लगाव जब पर्यावरणके प्रति है, कोई रूपमे नेचरके प्रति लगाव है, तऽ ओकरा पर्यावरण प्रेमीये उचित होतै जेना हमरा बुझाइए। हमरा जानकारी अनुसार यदि अपने डॉक्टरी लाइनमे नहि जैतियै तऽ वातावरण क्षेत्रमे अपने काज करती। डेफिनेटली, हमरा फॉरेस्ट्री में बहुते इंटरेस्ट है। फॉरेस्ट्री के बहुत सारा चीज, बुक सब हम पढ़ै छियै, फॉरेस्ट्री में इंटरेस्ट है। फॉरेस्ट के बहुत सारा चीज या जीव जन्तु के बारे में हम नॉलेज रखै छी, पढ़ै छियै, तऽ ओहि चीजमे हमरा इंटरेस्ट डेफिनेटली है। प्रोफेशनली हम एकटा साउंड मेडिकल फिजिशियन छी आ हॉबिस्ट के रूपमे कहबै तऽ हमरा जे है से प्रकृति से बहुते लगाव है। ओहिके लगावके कोइ न कोइ रूपमे हम अपना के प्रस्तुत करै छी। अपनेके घर कहै छै कहाँ दन जे चिड़ियाखाना जकाँ छै, जे ओहिठाम अहाँके बहुत जीव जन्तु सब सेहो छै आ सङ्गे सङ्गे पर्यावरण अथीके देखल जाय, फूल तूल अगरम बगरम, जेना बुझाइ छै ओहिठाम गेलाके बाद चिड़ियाखाना जकाँ की छै ओहिमे? ओहिमे एना है कि वातावरण के हिसाब से कयल गेल है। हमर बनायल घर नहीं है, बाबूजी के बनायल घर है। हम अभी तक अपना पैसा से घर नहीं बना सकल छी। से पहिले हो एहिना सबके छलै कि जाने। अपने के नेतृत्व में ई घर एनाहिते छलै। ओहिके तनिका मेनका रंग पोत कऽ के कुछ गमला, कुछ फूल, कुछ गाछी, कुछ वृक्ष ई सब लगा उगा के, कुछ चिड़िया, कुछ ई सब चीज रख के एकटा हम पर्यावरण के हिसाब से बढ़िया रखल छी कि ओहिठाम बैठू में एगो शांत माहौल मिले, बढ़िया माहौल मिले, तेहन टाइप के हम ओकरा कऽ के रखले छी। तऽ ओहिमे बहुत टाइप के अहाँके जीव जन्तु या फिर बहुत टाइप के अहाँके पौधा सब ई सब मिलत, वृक्ष सब मिलत। तऽ ओहिमे ई एहि लेल कयल गेल है कि एकटा नेचर के करीब रहऽ के जे इच्छा होइ छै, तऽ आब जंगल में तऽ सब दिन हम नहि रहि सकै छी, तऽ ओहिके घर के ही एहन कयल गेल है कि हमरा प्रकृति के बीच में ही लागी, तेहन टाइप से हम कैले छी। जी, कोन कोन चिड़ै चुनमुन सबके रखने छी या आओर जानवर सबके? एहिमे जेना है कि पहिले बुझऽ पड़त कि बहुत सारा वेराइटी के चिड़िया सब जे है से या जानवर के जे है से नेपाल गवर्नमेंट बैन करी। अच्छा। तो बैंड आइटम छोड़ के लगभग आधा से कम आइटम अपना पास 8 10 12 या 15 प्रकार के होते, जिसमें कि परेवा होते तो 8 10 वेराइटी के परेवा होते। अच्छा। है ना। छोटो एगो बजरीगर कहै छै से है, या लव बर्ड कहै छै से है, दू चारि गो और वेराइटी के चिड़ै सब है, जावा फिंच कहै छै, ई सब है। आ कुछ हद तक नेपाल सरकार अब परमिशन देलथिन हरिण के, मयूर के, ई सब रखे के आब परमिशन देलथिन। ये 1-2 वर्ष भेलै परमिट केला कि नेपाल गवर्नमेंट आब परमिट कलकै कि यहाँ रखि सकै छी, सर्टेन साइज ऑफ केज रखि के घर में रखि सकै छी कहि के। तो ओहि हिसाब से परमिशन के हिसाब से बहुत सारा चीज हमसब कोशिश कैले छी रखक। आ फेर ओकरा सबके तऽ भोजन पानी अगरम बगरम सब ताहिमे अपनहुके देखल जाइ छै, कहाँ दन जे भोरमे रहै छी लागल, चाहे साँझमे जखन क्लिनिकसँ अबै छी तऽ ओहिमे लागल रहै छी। ओना स्टाफ ओकरा सब तऽ छैहे, लेकिन अपनो ओकरा सबके खुआबऽ पियाबऽ लगै छै। डेफिनेटली हमरा ओहिमे इंटरेस्ट है, तऽ इंटरेस्ट है तऽ स्टाफ है, स्टाफ अपन स्टाफ के हिसाब से काम करैत होतै, लेकिन हम अपन इंटरेस्ट के हिसाब से काम करै छी कि एकरा सबके आब जाड़ा चलि एलै तऽ एकर खानामे की परिवर्तन होइके चाही या डाइटमे की चेंज आबैके चाही, ओहि हिसाबके ओकर सबके खान पीन करै छियै, या फिर ओकर सबके रहऽके सुविधामे आब जाड़ा चलि एलै तऽ की करऽके है, ओ सब चीजमे ध्यान दे के ओकरा सबमे लागल रहै छी। या कोइ बीमारो है तऽ जाके ओकर भी हम छी आदमीके डॉक्टर, लेकिन कभी कभी चिड़ियाके केना कथी करैके है, दवाइ की चाही कथी चाही, से वेटनरी डॉक्टर सबसे भी संपर्क कऽ के हमसब ओहो सब चीजमे लागल रहै छी कि ओकरा केयर करी। अगर रखले छी तऽ ओकरा बढ़िआँसँ केयर कऽ के रखी। ताहिमे हम डेफिनेटली दिनके 1-आध घंटा ओहिमे जरूर अपन बितबै छियै। ओहिके बादमे प्लांट सब है तऽ प्लांटोमे हमर 1-2 घंटा डेलीके जाइ है। तऽ हमर समय जे है से मेडिकल प्रोफेशनके अलावा ई सबमे भी 2-3 घंटा हमर डेलीके जी 2-3 घंटा ओहिमे दै लगबै छियै। छियै। अच्छा, गाछो जे अपने प्लांटके बात करियै, फूल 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 सबके ओ कतेक छै? फूल के अगर वेराइटी काउंट करबी तो मोर देन 200 वेराइटी के हमरा पास होते। 200 वेराइटी से ज़्यादा के प्लांट हमरा पास है। 200 से ज़्यादा होती, 250 से भी ज़्यादा होती। हम लास्ट काउंट जो है से 1 साल पहले हम सब कैलियै तऽ 200 से ज़्यादा वेराइटी रही, तऽ अभी हमरा बुझाइए 250 होती। ओहिमे जेना कुछ कुछ टिपिकल प्लांट सब जे एहिठाम नहि होइत रहलियै, ऑर्किड के बहुत सारा वेराइटी हमसब रखले छी। आ ऑर्किड एहिठाम फुलेबो करै, कते बढ़िआँ से फुलाइ है, तऽ से भेलै। जेना पहिले स्ट्रॉबेरी हमसब जानिए कि काठमांडू या पहाड़ी क्षेत्रमे मात्रे होतै, तऽ स्ट्रॉबेरी हम गमलामे उपजबै छियै, खाइ छियै। हमरा 2-4 साल से हमसब जे है से ड्रैगन फ्रूट तऽ अभी बहुत चलन चलती में है, लोग खेती करिए अपना गमला में हमेशा होइ छै। एम बेर भेलिए अच्छा से आ हमसब खाइ छियै। मौसमी के जे है से गमले में उपजैले छियै। चाइनीज अमरूद कहै छै से गमले में है। एगो 12 मासे आम कहै छै तो वो हमेशा अभियो आम फरल है। अभी हो सके कि 1 महीना में जब जाड़ा और बढ़ि जेतै तो पकतै आम, तो वो घनघोर जाड़ा में जे है पाकल आम के सुविधा जे है से गमला ही दै छै। तो ओहन टाइप के या सेब भी है, गर्मी मौसम में होयवला, गर्मी क्षेत्र में होयवला सेब जे है तो उ सेब के भी 2 गो प्लांट है, ओहिमे से सेब फरल भी हमसब खैले भी छी। तऽ एहन टाइप के बहुत सारा टिपिकल चीज सब है जे अभी यादो नहि होत अपने के इंटरव्यू के टाइम में हमरा, तऽ हम नहि कह पा रहल छी। लेकिन more than 200-250 species of plants हम रखले छियै। आ कुछ बर्ड्स है। आ एहिमे हमरा इंटरेस्ट रहै छै, बढ़िआँ लगै छै। डॉक्टर साहब, एते सोचै केना छी जे चूँकि आब अपनेके तऽ एहन छै, एक तऽ फिजिशियनके ओहिना कते बीमारीके देखऽ पड़ै छै, पेशेंटो फेर भरि दिन जते काल अपने करबै तते काल पेशेंट देखऽवला, नर्सिंग होम ओतबे। एकर बाद जे छै से ओहुना लोक किछु किछु लगा देलक, किछु आदमीके एहन छै किछु किछु लगा देलक, अपने वेराइटी ताकि कऽ करै छियै। ई केना मैनेज होइ छै? ई कनि लोकके आब ओहिमे एना है, लोकके नहि पचऽवला बात नहि पचि जेतै। हम जब कहै छी तऽ बुझू, जेना हमर शेड्यूल्ड है। अच्छा। कि हम 1.5 घंटा हॉस्पिटल के देलियै, 3-4 घंटा क्लिनिक के देलियै या एना देलियै, एहिके बाद हम घरे अयली तऽ हमरा फेर दोसर कामे नहि, हम बाहर नहि जाइ छी। अच्छा। हम चौक चौराहा पर नजर नहि आयब, हम कोई रेस्टोरेंट में अपने के नजर नहि आयब, तऽ हमरा पास एम्पल ऑफ टाइम जे बचै छै उ जी ओहि टाइम के हम एकदम सदुपयोग करै छी प्लांट्स में, ई सब चीज में, ओकर रिसर्च में। इवन इवन मोबाइल जे है से हम एकरा बहुते यूज करै छियै कि बहुत सारा प्लांट के बारे में पढ़ली, या कोई रोग के भी नया दवाई अबै छै तऽ ओहिके बहुत सारा जर्नल सब है जकरा हम डेली रिव्यू करैत रहै छी कि कहाँ है कुछो चेंज भेलै तऽ ओ सब चीज जाने के। जेना मेडिकले फील्ड के बात करबै तऽ डायबिटीज जे हमसब पढ़ली, डायग्नोस्टिक क्राइटेरिया कि केना डायबिटीज पता लगायल जाइ छै, से क्राइटेरिया जे हमसब एमबीबीएस में पढ़ली से अभी इंटायरली चेंज भऽ गेलै, बहुते चेंज भऽ गेलै। तऽ अभियो हम जनै छी कि WHO या अमेरिकन डायबिटिक एसोसिएशन के गाइडलाइन डायबिटीज के केना डिफाइन करै छै, कथी कहै डायबिटीज के डायग्नोसिस के, कै लेल जनै छी कि हम अपडेटेड होइ छी, हम ओहि चीजके पढ़ै छी, हम ओहि चीजके बुझै छी। आ दोसरमे कि प्लांटके बारेमे भी जानै छी, पढ़ै छी। तऽ एहिमे केना है कि अपनेके अपडेट होइके लागि कुछ न कुछ जे है से समय जे है से अहाँके पढ़ऽके पड़तै, स्टडी करऽ पड़तै, स्टडीमे समय जेतै। तऽ अहाँ जे है से बचल समय एहि सब चीजमे देबै तऽ फेर घूमऽ फिरऽके जरूरत नहि पड़तै, रेस्टोरेंट जायके जरूरत नहि पड़तै। जी डॉक्टर साहब, एकटा फोटो अपनेके खींचल बहुत चर्चित भेल। ओना अपने फोटोग्राफीके शौक छी सेहो हमरा बुझल अइ। बहुत चर्चित भेलै, नेपालके एकटा बड़का मीडिया जे छै से ओ फोटोके बड़ा प्राथमिकताके साथ रखलकै। पर्यावरणवादी सब कहलकै जे ओहिठाम बिरले पाबऽवला फोटो ओ केना, चूँकि शायद हमरा बुझाइए कतऽ अपने लुम्बिनीके छै, ओ की छलै? ओहिमे एना है कि हमसब प्लान के लिए कि जगदीशपुर लेक कही के है, मैनमेड ही है, जेना भरतपुर एहिठाम ताल जे बनल है तही टाइप से ओहो जे है से मैनमेड ही है, वो नेचुरल नहीं है, लेकिन वो बहुत साल से है। आ ओहिठाम जे है से नेचर के तनिका ज्यादे ओ सब कहके कि ओहिठाम जे पानी में होयवला प्लांट ई सबके नहीं हटबी है ओ सब, तो ओहिठाम के नेचुरल हैबिटेट एहन भए गेल कि ओहिठाम तरह तरह के पशु पक्षी अबै है। ओहिठाम बहुत दूर दूर से भी, विदेश से भी पक्षी सब अबै है। जाड़ा के टाइम में जब विदेश सब में बर्फ रही है ओहिठाम से ओ सब साइबेरियन, हाँ, ओ सब साइबेरिया से या बहुत सारा और जगह से भी माइग्रेट करके अबै छै, माइग्रेटरी बर्ड सब अबै है। हमर लेकिन प्लान रहे कि हमसब फिजन टेल जकाना के एगो बहुत सुंदर पक्षी होइ छै, जल में ही रहे वाला पक्षी है, ओकर फोटोग्राफी वीडियोग्राफी के लेल चलेके। तऽ हमसब प्लान करके ओही के लेल गेली, ओहिठाम के एगो गाइड से बात उत करके ओहिठाम गेली। तऽ फिजेंटल जकाना के फोटो लैत बेरमे हुस्कर टर्न कहै छै, टर्न जे है से समुद्री पक्षी है हुस्कर टर्न, उ जे है से बहुत बेर हमरा सबके मूड़ी पे आके मरराए लगलै। तऽ एना बुझाइ कि जेना ओकरा घोंसलाके नजदीक या ओकर बच्चाके नजदीक या अंडाके नजदीक जब जाइ छी तऽ ओ अटैक करैके मुद्रामे अबै छै, तेहन टाइपके रहै। हम गाइडके कहलियै कि ई तऽ एना कर रहल एकर, ई समुद्री चिड़ैके एहिठाम खोता रहै छै? तऽ नहि नहि नहि, एहिठाम तऽ नहि रहै छै, पछिल्लो वर्ष मात्र यो देखा परेको हो, आएको यो पालि पनि आएको छ, तर यहाँ गुरसुर बनाउँदैन डाक्टर साहब, यहाँ चाहिँ बस्दैन। तनिका और भीतर हमसब गेलियै, तब ओकरा हम कहलियै हमरा पास 1600 mm के जूम लेंस सब रहे, हम जूम लेंस से खोजे के शुरू कैली, कि ओकर साउंड में डेफिनेटली हमरा बुझाय कि कॉल जे है से अपन बचाव के लेल कॉल आ रहल है। आ बीइंग अ नेचुरलिस्ट हमरा ओहि साउंड सबसे तनिका इंटरेस्ट रहैए। हम खोज कैली, खोज केलाके बादमे हमरा ओकर बच्चा मिल गेल। ओहि बच्चाके फोटोग्राफ कैली प्रूफके लागि। ओहिके बाद ओकरो देखली, ओहो कहल कि हो यो। तऽ आब ई एहिमे जे है से ओ सारा कुछ फोटोग्राफी कैली। ओहिके बादमे हम जनकपुर लौट अयली, उसका टर्न के भी फोटो लेली, उसका टर्न के बच्चा के भी लेलियै आ जनकपुर चलि। जनकपुर अयलाके बादमे ओहिठामके एगो पत्रकार छथिन, मनोज पौडेल छथिन शायद, मनोज पौडेल तो कान्तिपुरके छथिन, तऽ उ हमरा सम्पर्क केलथिन। सम्पर्क केलथिन तऽ हम कहलियै कि के छ भन्नुहोस्। आब जनरली रहै छै कथी कि हॉस्पिटलेके बारेमे कोइ न कोइ पूछत, तऽ तनिका हमरा मनमे इहो रहै कि जर्नलिस्ट जे है से ओ ट्रू कलर पर लिखा है मनोज जर्नलिस्ट कहिके, हमरा तनिका लागल कि आब झूठ मूठ के कुछो क्वेश्चन होतै, आब एहिमे अननेसेसरी टेंशन होइत कहि। जी जी लेकिन ऊ कहलथिन कि म चाहिँ लुम्बिनीबाट हो, तपाईँको जगदीशपुर तालको भिजिटको बारेमा केही सोध्नु छ। तऽ हम तनिका कुल भेली, हम कहली कि कहू। त ऊ कहलथिन कि यसो यसो तपाईँले चाहिँ गर्नुभएको गाइडसँग पनि मैले पत्ता लगाएँ, यो चाहिँ नेपालमै अहिलेसम्म भएको थिएन। तऽ हम कहली कि अँ, तऽ कहै मलाई फोटोग्राफ्सहरू चाहियो। हम फोटोग्राफ सब हुनका मेल कऽ देलियै। मेल केलाके बादमे एगो रेग्मी जी छथिन, ओ जन ई नेपालके चराविद मानल जाइ छथिन, बर्ड स्पेशलिस्ट मानल जाइ छथिन, तऽ हुनका ई सब फोटो उटो देख के सारा कुछ ई सब सम्पर्क केलथिन, पूरा वर्कअप भेलै। जी जी वर्कअप के बादमे दोसर या तेसर दिन हमरा फोन केलथिन कि एना एना बात है, ई न्यूज बने वाला भेलै कि जे है नेशनल लेवलमे नेपालमे कभी ई चीज भेले नहि रहलै से चीज भेलै। तऽ हम बोलली, ठीक है। ओ परमिशन लेलथिन विधिवत आ ओहिके बादमे पेपरमे एलै, तऽ हमरो प्राउड फील भेल कि एटलीस्ट हमरा कारण कुछ एहन चीज भेलै जे पता लगलै। जी जी आ ओ खुशीके एगो बात रहै। जी, आब एकटा जे छै से एकरा एल्बम बनाबऽके सेहो सोच छै डॉक्टर साहब, केना छै? अपने फोटो तोटोके बहुत अथी शौकीन छी, तऽ एकरा उपयोग कयल जाय तेनो सुनै छलियै। हमर इच्छा है कि जते हम फोटोग्राफ कैले छियै ओहि सब जीवके, जन्तुके, ई सबके राखिके एकटा एल्बम बनाइ, जाहिमे कि शॉर्ट डिस्क्रिप्शन भी रहे, ओहि चीजके कि जानकारी रहे कि ई जीव कतऽ मिलै छै, एकर हैबिटेट कतऽ है या फिर ई के नेचर की है, से सब राखिके एकदम शॉर्ट जानकारी आ फोटोग्राफ मेनली रखिके कि एटलीस्ट आबे वाला पीढ़ी सब कोई परिचित हो सके, सबके इंटरेस्ट जागे के प्रति आ लोकके जे है से वातावरण या पर्यावरण के बचाबे के लागि एकटा ई इंथुजियाज्म ही कहियो कि कोनो न कोनो रूप से हमर एगो लगाव है, जे कि हम चाहै छी कि सबमे इम्पार्ट होय, सब कोई के पास ही जाए मैसेज। जी डॉक्टर साहब, कनिक आब घर परिवार दिस चली। घर परिवारके एखन की छै अवस्था? चूँकि अपने शुरूमे कहि देलियै जे हमर परिवार सेहो डॉक्टर छथि, गाइनोकोलॉजिस्ट छथि, तऽ से तऽ नहि कहै छलियै गाइनोकोलॉजिस्ट छियै, तऽ हम कहिए दै छियै। आओर केना छै, की छै? घर परिवारमे जब हमसब अयली तऽ मम्मी पापा रहथिन, हम श्रीमान श्रीमती भेली आ 2टा बच्चा है हमर, 2टा लड़का है। पत्नी सोनिया सिंह, डॉक्टर सोनिया सिंह। पत्नी हमर डॉक्टर सोनिया सिंह छथिन, गायनोकोलॉजिस्ट छथिन। आ अभी 1 साल पहिले या 1.5 साल पहिले हमर मम्मी पापा दुनू के निधन भऽ गेल छै। तऽ आब घरमे हम आ हमर मिसेज मात्र छियै, बच्चा दुनू बाहर पढ़ै छथिन। आ लगभग ई छोट फैमिली है हमर सबके, एतबे दुनिया है। पिताजी लेक्चरर रहथिन कि? पिताजी प्रोफेसर रहथिन हिंदी में, सेंट्रल डिपार्टमेंट कीर्तिपुर में रहथिन। ओहिके बाद में ट्रांसफर होके जनकपुरो रहथिन, कुछ दिन जनकपुरो रहलथिन। अच्छा। ओहिके बाद में स्वास्थ्य अवस्था हुनका अलाउ नहीं करे। वो साहित्यिक व्यक्ति रहथिन, वो लिखथिन बहुत सारा चीज, हुनकर लिखित चीज सब बहुत सारा अभियो हमरा सबके मिली, जे कविता सब बहुत अथी लिखले छथिन, तऽ ओ अभियो मिली छै। एकटा हुनकर बुको निकलल रहै बहुत पहिले, जब हमसब छोटे रहियै, कृषांगी कहि के निकलल रहै, हमरा याद है, येलो कवर रही ओहि बुक के, बहुत पहिले के बात है, बहुत पहिले से। ओहिके बाद में भी शायद हुनका मन में रहल होती तऽ कुछ कुछ लिखले, अभी पेपर हमरा सबके मिली छै हुनकर रूम में बहुत सारा चीज लिखे के, तऽ हुनकर ओहि सब चीज में इंटरेस्ट रहे। मम्मी हमर इंटायरली हाउस वाइफ रहथिन, लेकिन ओहि जमाना के आइए पास आदमी रहथिन, इंग्लिश पेपर भी पढ़ि लेथिन, तऽ हमरा सबके प्राउड फील होइ कि हमर मम्मी इंग्लिश के पेपर पढ़ि लै छै। हाँ जी। और डॉक्टर साहब, डॉक्टर सबके की देखल गेल छै जे एकटा राजनीति दिस सेहो जनकपुरके कएटा डॉक्टर आयल छै। जखन अपने सङ्गे राजनीतिके बात करै छी तऽ बड़ा टिप्पणी एकटा विश्लेषक जकाँ रहै छै, कहियो मोनमे छै जे बादमे राजनीतिमे आबी? एहिमे एगो हार्श जवाब कथी हमर कि हमरासँ नहि होतै जेना बुझाइ छै। अच्छा। कैला नहि होतै जे कहै छी कि अपने हमरा वोट दऽ देबै, हमरामे कुछ कुछ गुण जे है से एकदम बुझऽवला है कि हम की करऽ चाहै छी। जेना हमरा अपने सब वोट दऽ के जिता देलियै, हम जीत गेली, हम मंत्री मान लू बनि गेली, अपने अबै कि हमर भाई है डॉक्टर साहब एकरा नौकरी लगा दियौ। अपने के भाई के अगर क्वालिटी है बड़ा बढ़िया, हम करवा देबै, लेकिन क्वालिटी नहीं है तऽ फेर हम जे है से ओहि चीजके अपनेके सपोर्ट नहि करबै। तऽ अपनेके मनमे दुख भऽ जेतै कि हमरा तऽ वोट देल आदमी जे है से तऽ मंत्री जीके आब दोबारा वोट नहि देब, तऽ दोबारा हम नहि जीतबै। तऽ एक बेर अपने सब ठेल ठालके राजनीतिमे लाइयो देबै तऽ हमर जे कैरेक्टर है ताहिमे हमरा बुझाइए कि हम फिट नहि करै छी, आ दोसरा बेर हारके एकदम निश्चित रूपसँ हार होती से मने एक बेर जीत जाते तऽ दोबारा नहीं। नहि, हमर हमर चीज है कि हम ओ गलत चीजके स्वीकार नहि कऽ सकै छी, तऽ केना होतै? गलत चीजके स्वीकार नहि करबै तऽ अभी जे जमाना है हरेक नेता के जे गलत कहै छै, हम अहाँ सब कोइ मिलके गलती करै छियै। ओहि नेताजी से हमर एक्सपेक्टेशन की रहै छै कि हमर अन्हरा कोतरा जे भी हमर परिवारमे सबके सरकारी नौकरी लगा दहो, जकरा कंप्यूटर नहि चलाबे अबै छै, जटोइयाके ABCD पढ़े तकरा कंप्यूटर ऑपरेटर बना दहो। ई चीज हम अहाँ खोजै छियै, आ ओ मंत्री जी नहि कऽ दै छै तऽ ओकरा खराब कहै छी, आ कऽ दै है तब कहै छी सिस्टमे खराब है, नेपाले खराब है। तऽ हम अहाँ मिलके सब कोइ मिलके करै छी, मात्र नेताके खराब कहलासँ नहि होतै। जहाँ धरि सिस्टममे सुधार नहि हेतै तऽ नीक आदमी सबके राजनीतिमे कठिन छै। कठिन छै डेफिनेटली। हमरा अपने पुछली, हम कथी कहली कि अगला बेर हमरा अहीँ हरा देबै। जी। अंतमे डॉक्टर साहब, जनकपुरके स्वास्थ्य क्षेत्रके सुधारके लेल की करबाक चाही? चूँकि समग्रके बात कहि रहल छी हम, एकदम दूटा बात कहब, एकदम छोटकरीमे, आ दूटा बात कहब कि जनकपुरके स्वास्थ्य क्षेत्रके सुझाव सुधारके लागि एक तऽ पहिलका चीज कि जागरूकता के अभाव बहुत है। अच्छा। अभियो पेशेंट सब ठगाइ छथिन, बेचारा गरीब सब जे है से गाँव से अबै छै ओ सब कोइ ने कोइ रूपमे ठगा जाइ छथिन। ओ ई नहि कि हेल्थ सेक्टर वाला ठकि रहल है, हुनका जे लेके अबै छनि मौसी के बेटा, फूफा के बेटा, फलान ठेकान, उहे सब ठगैत रहै छै। अच्छा। तऽ हुनका सबके ई बात बुझऽ पड़लै, जागरूकता लाबऽ पड़लै, डॉक्टर के चिन्हू, डॉक्टर की है, केना है, कथी है, सारा कुछ बुझू, पहिले रेट बुझू, कहाँ कथी कते पैसा लगैए सब जगह बुझू, मतलब जागरूकता अपनामे लाउ कि ताकि स्वास्थ्य क्षेत्रमे ठगायके वातावरण नहि बने। से एकटा जागरूकताके कमी डेफिनेटली है। ई सरोकारवाला अभियंता सब, ये जे जे छथिन अगुआ सब छथिन समाजके, हिनका सबके भी एहिमे एक आध गो क्लास लेल करू, स्कूलेमे सब गाँवके आदमी सबके बोला बोला के कि ई चीज एना है, ई सुविधा एना है, एहिके एते पैसा लगै छै एवरेजमे, ई सब जे कऽ देबै तऽ कहीं ने कहीं काल्हि परसू ओ सब ठगायसँ बचथिन। एक ई भेल जनताके स्तर पे जे की करतै। दोसर हेल्थ प्रोफेशनल सब आ हेल्थ सबके सुधारके लागि एकदम हम सभके रिक्वेस्ट करै छियनि कि अपना मेडिकल एथिक्सके भीतर रहिके प्रैक्टिस करऽके है। जेना हम ऑर्थोपेडिक सर्जन नहि छी, मानि लू कोइ हमर चिन्हल अयथिन आ कहलथिन कथी कि हमरा जे है से ई हाथ टूटि गेल है, प्लास्टर तऽ MBBS level पे सिखबै छी लगाबऽके, हमरो अबैए, तऽ हम लगा देबै आ हुनकासँ 5,000 रुपया माँगि लेबै, तऽ हमर ई मेडिकल एथिक्स जवाब ये होबे नहि करतै। जाहि चीजके विशेषज्ञ हम छी जाहि ताहिके बात चीजके विशेषज्ञ छी से देखी, अगर विशेषज्ञता नहि है तऽ जबरदस्ती नहि। अभी हम देखैत रहलियै जनकपुरमे एगो दूगो डॉक्टरके, ओ फिजिशियनो छथिन, कुछो और के स्पेशलिस्ट छथिन, तेसर चीज और के स्पेशलिस्ट छथिन, तो 5-7 गो स्पेशलिस्ट एक एगो डॉक्टर साहब लिख लै छथिन। तऽ जनताके नहि ठगियौ, ओ सभे कोइके एकदम रिक्वेस्ट है कि अपन मेडिकल एथिक्सके दायरामे रहिके करऽके हइ काम। आ मेडिकल प्रोफेशनके, स्वास्थ्य क्षेत्रके आओर ऊपर केना ले जाइके हइ, ओहिमे सब आदमी चिंतन मनन करू। एहिके ले जाइके डेफिनेटली समाजसँ बहुत सहयोग नहि मिलल होतै, बहुत साराके ग्रीवेंसेस भी होतै कि समाज सपोर्ट नहि करै छै या कुछ करै छै। ओहिमे हमहूँ छी कि कहै छी कि समाजके भी मैच्योर होय पड़तै। हम पहिलका पॉइंट उहे कलियै, समाजके बुझऽ पड़तै, जागरूकता लाबऽ पड़तै स्वास्थ्य क्षेत्रके प्रगतिके लागि। लेकिन हमर हेल्थ प्रोफेशनल डॉक्टर सभेके भी एहिमे नियम नीति जे निर्धारण करै छथिन मंत्रालय, ओहि सबके भी एहि चीज पर लागऽ पड़तै कि केना एहिके और ऊपर ले जायल जाय। जी डॉक्टर साहब, इच्छा तऽ हेबे नहि करे अपनेके छोड़ी, अपनाहुके किछु बाध्यता छै जे स्वाभाविक छै, जे पेशेंट सब हेतै चाहे बहुत काज सब रहै छै, तऽ एकर बावजूद अपने अमूल्य समय देलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। ई छलथि हे डॉक्टर एस के सिंह, जनकपुरक चर्चित डॉक्टर साहब छथि, पर्यावरणवादी छथि आओर बहुत रास हिनकर पहचान छनि। लेकिन सबसँ प्रमुख पहचान जे छै से जनकपुरके फिजिशियनके एकटा हस्ती छथि आ काव्या अस्पतालक संचालक छथि, अध्यक्ष छथि। तऽ हिनका सङ्गे बहुत रास बातचीत केलहुँ। दर्शकवृन्द, अपनेके कोनो सलाह सुझाव हुए तऽ हमरा सबके कमेंट बॉक्समे देल जेतै। आ पुनः अपने सबके धन्यवाद दैत, डॉक्टर साहबके सेहो धन्यवाद दैत, मॉडल खबरक मॉडल संवादसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।